ई सब दृश्य अइ दुर्गीपट्टी दुर्गा मंदिर प्रांगण के। आइ चतुर्थी के दिन मंदिर सज धज के तैयार अइ आ आगा में शहनाई बजि रहल अइ, अपने सब देख रहल छी। हाँ, आगा चलू देखा रहल छी कि प्रतिमा सबके मुँह नहि खोलल गेलैए, किएक तऽ एहिठाम षष्ठी के बाद सप्तमी से जे है से प्रतिमा के मुँह खोलल जाइ छै। बाकी मंदिर सज धज के तैयार है। ई दुल्लीपट्टी के दुर्गा मंदिर है।